रंगके चूड़ी, लेकिन सबटा चूड़ी लऽ कऽ हम आब गामे गामे देहाते देहाते बेचऽ लगलियै। की करबै, बड़ा समस्या सब पड़ि गेलै हमरा ऊपरमे। बुढ़िया छलै, बुढ़िया बीमार पड़ि गेलै। बीमारी भेलाके कारण से पैसा कौड़ीके नहि भेटलाके बादमे आब बाजार पर तऽ बहुतो दुकान कहलियै कि गाँवे घरमे बेचब, अपन बेच पी कऽ आनिके अपन गुजर। चूड़ी लेबऽ, चूड़ी छ न हो घर पट्टी सब, चूड़ी लेबऽ, चूड़ी लाल पियर हरियर, बहुत सुन्दर सुन्दर चूड़ी सब छै कि नहि छै? घर पट्टी सब चूड़ी लेबऽ, चूड़ी। ए चूड़ी वाला एलै, चूड़ी लेबऽ, चूड़ी। ओ तू चूड़ी बेचै छ? हाँ। अरे आबे ने, आबे छाहरि में बैठो, देखै छ, आबे आबे। अच्छा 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 अच्छा, बहुत बाप रे बाप। आबे आबे, छाहरि में बैठो। अच्छा अच्छा। बैठो बैठो बैठो, छाहरि में तऽ बैठो, रौद छै ओने। कहलियै की? हाँ दैया। तोहर बुढ़िया आबै छलो ने बेचै ला? हाँ गे दाइ। हैं? बुढ़िया आबै छलै, की करबै, बुढ़िया के बीमार पड़ि गेलै, एकरा समस्या भऽ गेलै, लगलियै डॉक्टरी, डॉक्टरी में बहुत रंग के गप सप। बुढ़िया के जर लागि गेल छै। हाँ, बड़ा खराब भऽ गेल छै तबियत, पैसा कौड़ी के बड़ा अभाव। आब कहलियै जब इतना तऽ बड़ खर्चा भऽ गेल हमरा। हाँ, ओहि ना होइ छै, आइकाल्हि जर बोखार के समय छै, सबके ओहि ना होइ छै। हाँ हाँ। हरियरका लेबै हम, बुझलियै? हाँ। सावन महीना छै ने। हाँ। तऽ लोक लाल सेटे पियर हरियर केकरो पहिराबै छै घरवाला, केकरो पहिराबै छै दियर। लिअ दिया, लिअ दीदी, लिअ बहिन सब। केना लिअ आउ। केना दर्जन दै छै? नहि बेसी महगा छै दैया, 150 रुपैआ मतलब दर्जन दै छियै। 150? हाँ। लोग पिन पिन गेले हो 100 दर्जन, आ तू 150, 50 टका महगाई बढ़ाइए के गे दैया, महगाई में पड़ल छै। महगाई के बाद गाम घर में घूर घूर के बेचै छियै, तोरा घरे घरे पहुंचाबै छियौ। देखै छी ने कते बढ़िया सब चूड़ी सब छै, एक नंबर चूड़ी सब छै। हौ, ललका नहि लेबो हम, ई लेबो हरियरका, सावन महीना छै हाँ, ने। हाँ, हाँ, सावन महीना, ताहि दुआरे कहली जे सावन महीना बीतल जा रहल छै, एही बात लऽ कऽ एलियै बेचै के लेल। सुने ने, ई सेटे पिन्है छै लोग, लाल पियर आइकाल्हि नहि पिन्है छै सावन मे। हाँ। हरियरका चूड़ी पिन्है छै, हरियरका ब्लाउज, हरियरका साड़ी, हरियरका साजा। हाँ, हाँ, हाँ। क्लिपो लगबै छै आइकाल्हि सबटा हरियर के। हाँ, हाँ, सावन मास छै ने। धिया पुता तऽ हमरा मालूम छै, हम ई काम करके चूड़ी हरबा के हमरा काम देखै करके छै हमरा मालूम हाथ नहि रहतै। हँ ने, तू बड़ बजै छ तू। कोइ और कोइ लेबऽ चुपो ने हो, देखै छियै चूड़ी हमरा पसन्द हेतै, हमरा हाथमे हेतै तऽ ने लेबै। हाँ। एहिसँ तऽ बेसी ई हरियर लगै छै। हाँ दैया, एक पर एक चूड़ी छै, बहुत बढ़िया सब चूड़ी छै एकदम से। एक पर एक छै। छै दैया कोइ और सब बड़ी अरमान लगे मोहल्ला में एलियै है। अच्छा, हम बोला दै छियै, छै पिन्है वाला। अच्छा अच्छा अच्छा, हल्ला कऽ दियौ, कोइ नहि बुझने हेतै। चूड़ी वाला आयल छै हो, आबै जाइ जा चूड़ी लै ला। बोला दै छियै हमरा कते कते। ए, कनिया हे, कना रहै जे तों जे मने हरियरका चूड़ी पिन्हबै। हम काकी, ओ तऽ हम तऽ पिन्है छियै, की कहै छै, हम अपन ओकरा ननैद खातिर लेतियै। अच्छा, ले तऽ जे लेबऽ से कना रह ने, जे एते तऽ हमरो कही हरियरका चूड़ी लेबै। केना दै छै? ओकरो शोर करै छै गाम वाली। हाँ। गाम वाली के बोला लियौ ने। गाम वाली हे, आब आब, चूड़ी वाला आयल छै, हरियरका चूड़ी लए के आयल छै। 100 रुपया दर्जन दै आबे छियै। आबे, चलि जेता। 100 रुपया दर्जन? हाँ। 100 रुपया दर्जन दै छै मैया? की आबा आबा कहै छियै आर उधर गाना चूड़ी रहना वाला। हरियरका चूड़ी आइ कतऽ से पिन्हबै। एलै हे चूड़ी वाला? सुबह दौरी में इतनी ना दौड़ी रे। की करतै? बड़का दौरी नहीं भेटलै, इतनी दौड़ी बान्हल। ऐ, गाना जे बड़का बड़का खेलौना। ऐ, दौरी से कोन काम ये? चूड़ी ले कथी माथा पर नुआ धल कोइ जेतै तऽ कथी? लेना रहियै मुया गिर गेलै। एकरा बुढ़िया के जर लागि गेलै, बेचै लए आबै छलै ने, हॉस्पिटल में भरना छै, अस्पताल में, तब बेचारा एलै। अपना से लिए कनि सावन के महीना छै, हारा चूड़ी के बहुत चला चलती होइ छै। हमरा ताहि लऽ कऽ हम एतऽ गेल छियै, सब देखी नहि देखी छै, एक पर एक दोसरे। चूड़ी छै, बहुत बढ़िया। पिन्हा पिन्हा दियौ ने। यहाँ तऽ हँसी लागलै मैया, किया कि औरत एती तऽ बड़का दौड़ी लागे। हमरा नहि अटै छै, हम बाजारे पर फिरबै, तोरे आर के लए ले। हेतै मैया, लए हम लै जाइ छियै। छी बाबा। हाँ। हमरा नहि होइ छै। बैठे नहि ने मैया, चढ़ै हम सब लै छियै ने, अहाँ तोरा बैठे। हेतौ पिन्हायल? हाँ। देखो। देखिए, ई नहि अटैया। ओ बड़का टा दो, ललका नहि लेबै, हरियरका लेबै। हरियर का? हाँ हाँ, हरियर का चाहिए सब छै, बहुत बढ़िया। ई हेलो बाबा यौ। हाँ। ई पेन्हा दियौ ने दूटा। अच्छा अच्छा। दुनू रंग पेन्हा दियौ। अच्छा। मने हरियर आ पियर। हाँ। ई देख तऽ मैया, ई तऽ अटै छौ। बड़का बड़का होइ छै। सही ने पिन्हा गेल ओकरा? हमरा तऽ कम ने हँसी लागै छै। अच्छा अच्छा, ठीक है, ठीक। घर में और कोई ना रहो अंकल। ए चुप ना, कियो कुरसुर बेचे लाल छै तो नाना करै छै। हाँ हाँ हाँ, गे दाइ, ई बात नहि बुझै छै, बूढ़ पुरान आदमी छै। तोरा पिन्हायल होइ छौ, बड़ा बजै छै ई बुढ़बा, पिन्हा दे ने। अच्छा अच्छा, हमरा फिलहाल तऽ नहिए है, जे आबै छलै तऽ हमर कनिया आबै छलै से। हँ गो मैया, चूड़ी पिन्हाल नहि छै तऽ पिन्हेतै केना कऽ? घर में और चूड़ी नहीं रहो। अच्छा अच्छा अच्छा। आए हो। हाँ? दुई तो और चूड़ी नहीं रहो, दुई दर्जन चूड़ी ला रहो चले बेचे ला। और चूड़ी आना छले की लागबो करते आउ दुकान में। करै छै, कहियो पिन्हाना छ कि ना? हे हे मैया, कर जेतै मास तास कटि जेतै, मरि जेतै। नहि अपन कटतै। बुढ़िया हॉस्पिटल में भरना छै, आ हम कतऽ भरना हेबै? ले ले, तब केना करियै तब? एकरा कहियो बेचना नहि आगे होइ छै। पहनावा हाँ। भए जेतै, अपने से हमरा पहना दिअ कनी। हमरो पहना दिअ कनी। हाँ। जरा ने ओकरे कहीं ने पिन्हा देतै। ओकरा नहि छै पिन्हा। ओकर मौगी कहै छै, मौगी बीमार सुनू छै। मैया, मैया अपना से पिन्हबै ने तऽ कम पैसा लेतै। कम के बात नहि दै छौ तऽ ले, पर चूड़िया नहि लेबा तऽ दोसरो दुआरि पर जेबै हमरा तऽ। नहि देबै? हे हे मैया, ओना नहि करू, ओकर घरवाली हॉस्पिटल हाँ। मे छै। गे दाइ, सबटा खोलि खालि के फेकै छियै, हमरा फेर सरिया। नहि फेकै छियै, नहि फेकै छियै, है। हाँ। नहि फेकै छियै, रुको। हमरा ई कोन कोन है, ई ई वाला, ई वाला निकला नहीं वाला। एकटा के इहो छै ने। कोन दिया? हे ई पियरका। हाँ। हरियर पियर सब होइ छै। हाँ। दोग दोग। दोग दोग माँ। तोरा ई वाला निकाल देबो हमरा। हाँ हाँ, निकाल ना, लाल पियर हरियर केकरो पहनावे, घर वाला केकरो लिया लिया। पहनावे। हमरा ई पियर। पहना दिअ। हाँ साहब, ठीक है, एकरा नीक से रख दे। एते खर्चा एते लेबी? तऽ। तऽ पाइ बहुत तो दिया, गनही ने कतेक भेलो? दुई दर्जन दे ना, तू कथो रे, दुई दर्जन दे। 2 दर्जन। तो ए एक नहीं। हम पिन्हा दै छियै, कम कर के दिअ। पिन्हबै छै ई ने? हाँ। 21 रुपआ दर्जन। 100 रुपया कम से कम कम कर। बेचे ला अभी आयल रह। हाँ। घरवाली से पूछ के था केना दर्जन बेचे छ, कएटा दै छै एक दर्जन में, पूछ लेता तऽ आसान हेती ने बेचे ला। एक सौ एकटा 100 में हाँ। 12 टा मात्र देख दै ले। छै हमर घरवाली, और तुम बात बुझने छियै। हाँ, ओकरे के छै एक दर्जन, बुझलियै? हाँ, 12 दुई दर्जन टा एक पहनाबू। दर्जन, हाँ। दुई दर्जन पहनाबू। हाँ, अच्छा। गुड़िया जाने गेलै ओ एक दर्जन खकरा कहै छै। हाँ दिया, पढ़ल लिखल नहि छै, आइए बी ए पास लिए दिए साल। लिअ। हाँ। ई कहै भए छै गेलै ओना हमर माछी डिजाइन। धन, कहै छै ओना माछी धन। आबै छै बाप हमरा पढ़ल बिलाव। लिखल। आबै छौ। एक दर्जन एहिमे पिन लिअ। हाँ। आ एक दर्जन एहिमे आबै छै, हम पैसा नेने एबै। हाँ। घर कोन जाइ घर छी। तो दिया तोहर? ए तोरा घर से कोन मतलब छौ हमरा घर के? ने घाट के तोहर ओने। ए ई हाँ। बुढ़वा केना पहना दिअ घर ने। कोन छौ? तोरा घर के जरूरी छ हमरा पैसा घर? न हमरा, आब जाउ ने तऽ। हाँ। तोरा पैसे से काम छ ने? अच्छा अच्छा अच्छा, ठीक है, दिया। घर दिया कोन जल्दी आ। छै? हम ई बात ले नहि तो भागि गेलै जे हमरा बहुत गाम में गेलै तऽ एना पेन ले चले आ एकटा चलि गेल अपन। सब ओहिने छै भाई, छै पीन के ओहिने छै हमे। बहुत नीक आदमी छियै हमे। देखी तऽ हम कखनी से लए कऽ बैठल छी, हमरा हाँ। तऽ हाँ, ले हम तऽ जाइ पैसा छै। ला दिया पहिले। मैया तऽ फसा देलक। मोहनियो ने भागै भेल छै छी। दाइ, हमर मोहनियो ने भेल छै। ए, ऐ चुप दबाव बुढ़बा। ने के के के। हम मुँह निकालि दै छी, हमर पहनावा पहिले। अच्छा अच्छा। पटर पटर करै छै तखनी से। की करबै के दाइ, कामे एहना छै तऽ घटिया काम। देखी। गरीब। देखी, हम तऽ डिजाइन बना के दिया, अहाँ की करै छियै? हाँ, जेना तेना तेना बनाबू। एहना? हाँ। अच्छा अच्छा, पहिले हेबे दाइ, 2 टा के 4 टा के पहिनेबो तब ने ले दिया तोरा। की कहलियै? हमरा और चूड़ी, हमरा चूड़ी दे ने। हाँ तऽ ले ने, ले ने। ई बुढ़वा के तखनी से कहै छै पहना दे, पहना दे, पहनाबो, पहनाइयो ने दै छै। कोन कोन चूड़ी ले ला ने, पहिना दै छियौ, कोन चूड़ी पहिनबी? ओकरा पहिले सम्हालक बाद में हमरा कहब। अच्छा। हमरा देखे जाय नीक से। अगे तोर के हमरा दिमाग के तऽ एकदम चाटि के खा गेली। कोबन मिलबो ने, हम लै छियै। अच्छा अच्छा। देखिए हमर मैया ले कते नीक चूड़ी। हाँ, बड़ नीक। बहुत बढ़िया से सेट, बढ़िया से मिला ले दिया। हाँ, गन मिलबै गन छी। के ले दिया कोटा चल। हाँ, हाँ, हेतै, हेतै, गरीब देखू। आदमी छी। हाँ, बुझली हाँ। ने, आ हम डिजाइन कते अथी देखू तऽ। लगेलती बच्ची मर गए, ओने ओने की करै छी? हैया से चूड़ी एते ले लिअ। भैया। हाँ। ला पैसा, ला पैसा, ला। कते कते चूड़ी लेने छी? हैया एते ले लिअ, एते। अते लेलही? हाँ। हमर भैया। हाँ। लैते छियै हम, ओकर देखू ने पहिले ओकरा हाँ तऽ पैसा। गेल गेल गेल, हमरा कहि दे लै छियै से। भए गेलै। हाँ हाँ, लैते यऽ। हाँ, आ पैसो ले। एहिमे चूड़ी फूटल नहि ने तऽ? नहि नहि, कोटा देख ले। ओ हे ला ले, पैसा, कथी के फजगत छै? की भेलै? हम आबै छियै। देखिए कते हैया चूड़ी लेलियै ने, की कहै छै, हम आबै छियै अथी चूड़ी करि कऽ। लेलकै तऽ दिया तऽ पैसा देतै ने। हाँ। के करै छ तू? कोइ बेचना नहि छ जरा। अच्छा, ठीक छै, ठीक छै। हैं? मैया, पैसा लाग दै छियै। ना ना, अभी एकर ए, पैसा। ताकै छै केना केना मैया, जरा हमको चोर एना एना करके हियाइ छै। धिया पुता सब बड़ नीक छै। के जाने? जितना भी ना पैसा दही ने। हाँ। दै छियै के बचुए बूढ़ आदमी छै गे घर वाली एकर हॉस्पिटल मे भरना छै हाँ। चूड़ी बेचै लए आबै छै गरीब आदमी। की करबै भगवान एहन आ एकर जे तोरा आरके पिन्हियो लेबही चोराइयो लेबही कत लोक की कहत गरीब बुढ़िया कते बजै छी के फोन नहि खोलने गे हम जाइ छियो। आ पिल्ली तकर पैसा नहि देबही। ए हम तऽ एकर बिसरि सुविधा नहि गेलियै। छौ गे, गरीब आदमी। हाँ। कते पैसा भेला? पैसा कतेक लागल लगली? हम क्या कते लागल? कहै छै कते लागल? एक दर्जन, एक दर्जन। एके दर्जन लगली है, एके दर्जन लगली। निके तऽ कहै छौ तोरा एक दर्जन चूड़ी लागल। पिन्ना रहै ने तू हाथमे लए गेली ने। एके दर्जन लागल यै। सब के एक दर्जन दर्जन कहलकै दू ने। दर्जन चूड़ी छलो बस। बस। गरीब आदमी ए, के बेचारा। बेसी भाई लोग छिटा दिया उठा के लइए के चल देबो। से जेना करी जाय लेकिन चलो के ई बात मुनासिब नहीं। ले 100 रुपया दर्जन के ले 100 रुपया ला। एके दर्जन आ लेली। एके दर्जन ले लिए। एक दर्जन और लेने रे दही ना। एके दर्जन ले लिए। ई बुढ़िया बेचारा केना केना ना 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 गरीब आदमी एक तरह परिवार छै तऽ घरवाली बुढ़िया हॉस्पिटल मे मैया, बेचारा कहियो चूड़ी बेचे बला ने तऽ एले मैया बेचे। बैठ न। हां हमर दादी हम तोरा घर में दै छियो। ना हम लोग हम दै हम छियो। अपन पैसा दै छियो। बुला पर दे आबै दे दे हमर पैसा दे दे ई चूड़ी हम दे दै छियो। दे दे मैया। नहीं तो एना ना बात को छिटा दूरी सब फेंक देबो। से बात नहीं है तो हमरा पैसा ए, गरीब आदमी छै घर में की करतै चूड़ी राखल छै। ए छोड़ दे ना मैया ले हे, से लाबो हम एक दर्जन चूड़ी लाइफ दे छियो तोहर। देखी तो पैसा दै छै ना। ले ले की के ले ले। हम ओ एक दर्जन चूड़ी लाइफ के देब। ले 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 जाओ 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 अहाँ जाओ। लेकिन ये नहि केना चाही गरीब आदमी के कोई एकटा बेचै लए आयल छै हाँ। मजबूरी आयल छै बेचै लए। हां तो पैसा देलकै तऽ हेगो बाबू को हमरा कपाल एक खाइ बेर नहीं हते 100 रुपया और है ले ना ओकर सब। यो भेट गेल बहुत हम भेट एके गेल। दर्जन लेलियै ना। हां एहन हाँ है 100 टाका तऽ हमर हेतै हां आ 100 टाका एकर भेल हाँ। 100 100 200 हां 100 हमर 300 भेल हां आ हमर 200 फिरता है तऽ 100 टाका हमरा लाभ हां आ 100 टाका रहि गेल तोरा दोकान लऽ जेबऽ हटिया पर तऽ हमरा दए दिहऽ। हेते हेते लिअ हम ईमान खेलियऽ ना ना नहि आबिते तऽ तोहर सब पैसा बुड़ि जेतै। हां ई धिया पुता सब छोड़ि दे ओकर चोरी रे। धिया पुता सब हाथ लपक तऽ जा ओना बेचियऽ। आखिरी जे कहबै चोरनी तऽ मारबो करतै हमरा। उठा लिअ कपार पे। राखि दही ने अपने लेते छोड़ि दे बूढ़ सूढ़ आदमी के नहि। तें तऽ मदद करि दै छियै मैया। हे, एहि टोल छै ने एहि टोल में कहना रहे 4-5 आदमी जे एते चूड़ी बला तऽ हमरो घर दिस पठा। अच्छा अच्छा बड़ नीक। तोर सब चूड़ी आब हाय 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 नहि सकै छै लिए लिए जाओ जाओ जाओ। ले जा। की करबै हमरा हमर तऽ 200 टाका भगवाने दए दिअ। इएह दुख देने छै तऽ केना। देखू केहन जमाना आबि गेलै परिवार बीमार ये एहि खातिर हम एलियै हम चूड़ी बचऽके लेल आ एहन जनाना सबसे हमरा मतलब पाला पड़ि गेल। 3-4 जब दर्जन चूड़ी लऽ लेलक पैसो नहि देलक पैसो एक दर्जनके मतलब 3-4 दर्जनके पैसा राखि छोड़लक। खैर भगवान ई सबके नीक नहि करतै। हम जा रहल छी ओहि मोहल्लामे बेचऽके लेल। आब जे हेतै तऽ भगवान ओहि सबके देखथिन ओहि सबके।